नमस्कार, हम टी एन शाह, हम बायोडीजल एक्सपर्ट छी। हमर किताब के नाम नेपाल में बायोडीजल को खेती। ई किताब 2065 64 65 में डेवलप केने छलियै। सर, बायोडीजल कहलियै अपने, कथी छै बायोडीजल? अब बायोडीजल के सवाल में अगर सिंगल डेफिनेशन अगर कहै छियै तऽ वनस्पति से निकलल तेल के बायोडीजल कहल गेल। लेकिन एहिमे क्वेश्चन फेर की छै कि खाद्यान्न जे प्रयोजन के जे तेल होइ छै, ओहो वनस्पतिये से निकलल छै। तऽ जे खाद्यान्नमे यूज नहि होइ छै, ओ तेल बायोडीजल जे छै, जेनाकि व्हीकल गाड़ी सबमे जे यूज हेतै, ओकरा अहाँ बायोडीजलके रूपमे अहाँ बुझि सकै छी। सर, ई बायोडीजल केना बनै छै, कथीसँ बनै छै? अब हम अहाँके कहलहुँ कि वनस्पति, अब बायोडीजल सैयो बेसी वनस्पतिके बियासँ, ओकर पत्तासँ डेवलप होइ छै। लेकिन नेपालके कंसेप्टमे बात करबै आ इंटरनेशनली तऽ रेकमेंडेडमे छै एकरा नेपाल इंग्लिशमे कहै छै जेट्रोफा, बोटानिकल नाम छियै, आ समग्रमे नेपालीमे एकरा सजीवन कहै छै। सजीवनोमे एकटा कन्फ्यूजन भऽ जाइ छै। खायवला जे एकटा सजमनि होइ छै, ओकरो कहै छै सजमनि, लेकिन नेपाली नाम एकर सजीवन। आ मधेशके परिप्रेक्ष्यमे कहबै तऽ कतहु एकरा बघण्डी कहै छै, कतहु बंगड़ेरा कहै छै, विभिन्न नामसँ चिन्है छै। एकरा चिन्हैके जे प्रक्रिया छै, जे जेना गाम घरमे डेघर कात कातमे एकटा हरा हरा पत्ताके गाछ होइ छै, छोटे गाछ होइ छै, 10-12 फीटके। ओ धियापुता सब पत्ता जे ओ डंटी जे तोड़ै छै तऽ ओहिमे एगो चोप कहै छियै, ओ रस निकलै छै। ओकरा दुबिके या कोनो चीज गोल गोल कऽ के फूकलासँ ओ बबल्स जे निकलै छै, ओकरे बघण्डी कहल जाइ छै। तऽ ओकर जे तेल छै, ओ विश्व अहाँके रेकमेंडेड, ओकर तेलसँ अहाँ गाड़ी चला सकै छी। सर, ई तेलके जेना अपने तऽ प्रोडक्शनो केने छी, प्रयोग केने छी एहिपर नेपालमे पहिल बेर, तऽ एकर प्रोडक्शन प्रयोग केना कऽ होइ छै? अब प्रोडक्शन प्रयोगमे आब एहिठमा सवाल की एलै कि ई 100% रिकमेंडेड छै। आब एकर टेक्निकल पैरामीटर्स अखनिए कहैमे आब ओतेक टाइमो नहि छै। ई जे फोसिल फ्यूल छै, एकर कम्पेयरमे लऽ के चलू, जेना तेल जे छै खानीसँ उत्पादन भेलै, ओ प्रोसेसिंग भए के जे अखन चलैए अहाँके डीजल पेट्रोल ई सब जे छै, काल्हिके डेटमे अहाँ कल्पना करू, डिजास्टर कतहु भी भऽ सकै छै। आ सर्टेन विश्वमे दू चारि गो 10 गो, जेना ईरान या इराक, जे जे भी तेल खानीके देश सब छै, ओहि रेंजमे अगर आर्टिजन चलि गेल, डिजास्टर भऽ गेल, तऽ एक क्षणके लागि अहाँ सोचू कि अहाँके कोनो भी देश ओकर गति रुकि जेतै। कारण ट्रांसपोर्टिंग जे छै से आइके डेटमे मस्ट छै। सामान बनै छै एक देशमे आ जाइ छै पूरा विश्वमे। तऽ ताहि परिपक्षमे एज अ विज्ञ एक्सपर्ट हमरा आरके ग्रुप एहि पर मे कॉन्शियस भऽ के जे कम से कम अल्टरनेट डीजल के बारेमे जे छै से किछु काम नेपालोमे कयल जाउ। इंटरनेशनली जे छै से B20 use, B मतलब बायोडीजल भेल, 20 मतलब 20% भेल। कारण ई खेतीसँ हेतै, तऽ खेतीसँ तऽ अहाँ से 100% तऽ अहाँ नहि पुराबऽ सकै छियै। आ दोसर बात, एकर किछु हैम्पर सेहो कृषिमे पड़ि सकै छै। तऽ B20 international एगो अंडरस्टैंडिंग भेलै कि 20% बायोडीजल अहाँ मिक्स कऽ के एहि फोसिल फ्यूल जे माइन से डीजल अपना यूज कऽ रहल छी, ओहिमे अहाँ मिक्स कऽ के चला सकै छी। जहिना जहिना एकर प्रोडक्शन रेट बढ़िते जेतै, धीरे धीरे अहाँ अन्तमे जाके खानीवला जे फोसिल फ्यूल छै, ओकरा अहाँ छोड़िके आ एहि तेलके अहाँ प्रयोगमे लऽ सकै छी। सर, जेना अपने कहलियै जे 20% एहि डीजलके यूज कयल जाय, तऽ जेना बायोडीजलके बात केलियै, तऽ 1 लीटर बायोडीजलके लेल कतेक बघंडी सनक वनस्पतिके आवश्यकता छै? हाँ, ई क्वेश्चन आब टेक्निकल क्वेश्चन भेल। मोटा मोटी जहिना अहाँके मानू कि जेना सनफ्लावर होइ छै, 2.5-3 किलोमे निकलि जाइ छै। आ एकर बिया जे होइ छै, ओकर क्वालिटी पर भर पड़ै छै। तब मोटा मोटी हमरा आरके 25% फेयरली अहाँके तेल निकलि जायत। आब दोसर मुद्दा की छै कि ई जे निकलत तऽ डायरेक्ट अहाँ प्रयोग न कऽ सकै छी, एकरा फेर प्रोसेसिंगमे लऽ जेतै। लेकिन आओर तेल सबके प्रोसेसिंग जे छै मेथड या कॉस्ट, ओकर मेथडो सजिलो छै आ एकर कॉस्टो अहाँके मतलब कम छै। तऽ सर ई बायोडीजल जे छै, जेना अपने 20% कहलियै जे बायोडीजल आ बाँकी जखन आबि रहल छै खानीवला डीजल, दुनू मिला कऽ प्रयोग कयल जाय, तऽ एहिके जगह पर अगर बायोडीजल मानि लिअ 100% प्रयोग भेलै, तखन माइलेज जे छै से जे खानीवला डीजल छै तेना हेतै कि ताहिसँ कम हेतै? माइलेजके सवाल फेर अहाँके टेक्निकल क्वेश्चन भेल। माइलेज जे छै से फुसिल फ्यूल मतलब खानीके अथवा चलन चलतीके जे तेल छै ओहिसँ एकर माइलेज बढ़िआँ हेतै। कारण माइलेज सङ्गे अहाँके इंजिनके जे एकटा ड्यूरेबिलिटी कहै छियै, एकटा लाइफ कहै छियै, ओ एहिसँ हेतै। कारण एहिमे तऽ कोनो केमिकल मिक्सिंग तऽ नहि छै। लेकिन आब 100% जे अहाँ यूज करब तऽ अहाँके प्रोडक्शन हैत तब ने, कारण ई खेती बेससँ छियै। आब किसानके सवाल जखनी आबै छै तऽ एहन बहुते कार्यक्रम मतलब बहुते बहुते इनोवेशन सब भेल छै, रिसर्च सब भेल छै किसानके जे ई करऽ, केतारी करऽ, ओ करऽ, खूब फायदा हेतऽ। लास्टमे आब अपने सब जानै छी जेना केतारिएके पेमेंट नहि होइ छै, ताहि परिप्रेक्ष्यमे बघण्डीके अल्टरनेट नहि छै। अगर अहाँके मानि लिअ जे प्रोडक्शन करैवला छै फैक्ट्रीवला, ओ अगर नहि कीनै छै तऽ एकर तऽ आओर कोनो सदुपयोग नहि छै, तऽ क्वेश्चन मार्क ओतऽ छै। लेकिन सवाल फेन जे छै से तखनी हम अहाँ कहलहुँ, एक क्षण कल्पना करू, अगर खानी अगर डिस्ट्रॉय भए जाइ छै, समाप्त भऽ जाइ छै, तऽ एक क्षणके लागि संसारके गति रुकि जेतै। ताहि दुआरे अल्टरनेट लेनाइ जरूरी छै। सर, एज ए एक्सपर्ट नेपालमे अपने ई बायोडीजलके सम्भावना कतेक देख रहल छी जे ई सक्सेस हेतै? अब संभावना के सवाल में ई 62-63 के बाद से एगो किताबो हम डेवलप केने रहियै, नेपाल में बायोडीजल को खेती। छविलाल विश्वकर्मा ताहि समय कृषि मंत्री रहे। अब कोन सेक्टर से जाओ, ई वनो मंत्रालय, कृषियो मंत्रालय, वातावरणो मंत्रालय, तऽ कृषिए के चॉइस कऽ के ई अहाँके किताब विमोचन के लिए यूनिवर्सिटी में फीडबैक नीको आयल आ किछु चैलेंजो आयल। अब संभावना के सवाल एकरा जोड़े पड़त अहाँके। अब जेना देखियौ, एहि बीचमे एक दूटा पॉइंट हम अहाँके कहै छी जे पॉइंट एकर लागी बेनिफिट हेतै। जेना आब सबसँ पहिने ई कतऽ हेतै? जाहिठिन धान गहूँम मकई हेतै ओहिठिन ई हेबे नहि करतै। समग्रमे कि जाहिठिन पानि जमतै ओहिठिन ई नहि हेतै। तऽ अहाँके ई क्वेश्चन आबै छै जे सबै मानौ कि सबैजनाले यही खेती गर्न थाल्यो कि डिजल त महँगो बिक्छ भने त भोलि धान कहाँ खाने? यो त फुड क्राइसिस भित्र पर्न जान्छ। सीमित लैंड एरिया में एकर खेती भऽ सकैए। सीमित लैंड एरिया मतलब जे अहाँ हम खाद्यान्न उपजाबै छी ओहिमे ई हेबे नहि। जखनी पानि लगल बघण्डी गलि जायत तऽ ई हेतै सूखा जगह, गवर्नमेंटके नहर भेल, हाई टेंशनके नीचा भेल, राजमार्गके दुनू बगल भेल, आ अहाँ हमर जमीन जे जकरा हम अहाँ परती कहै छियै, बिरालो कहै छियै, बलौटे कहै छियै, जाहिमे कुछो नहि उपजै छै, ओहिठिन एकर खेती एक बेर खेती लगेला, एकरा अमर बिरुवा सेहो कहै छै, एक बेर लगेलाके बाद ई 50 वर्ष तक ई फ्रूटिंग दै छै। लेकिन 50 वर्ष तक फ्रूटिंगके लागि फेर प्रिंसिपली अहाँके ओहिमे मल जल खाद पानि सब दिअ पड़त, लेकिन ई मरतै नहि। तऽ एकर जे छै से ई सम्भावना सब आ एकर जे खेतीके जिम्मेवारी छै ओ राज्यके जिम्मेवारी छी। डायरेक्ट अहाँ किसानके अगर दै छियै तऽ फेर एकर क्वेश्चन मार्क 1 2 3 ओ सहियोमे चलि जायत। तऽ ई जे छै से हमरा आरके लिख देलियै integrated development through the jatropha, मतलब इंटीग्रेटेड एकीकृत विकास। आब एकरा देखियौ कतेक सजिलो छै उत्पादन करै लए। आब एकरा कतहु लगा दियौ कोनो गाय भैंस नहि खाइ छै, तऽ सेफ साइडो भऽ गेल। एहि एकर जरना जकरा कहै छियै लकड़ी दाउरा, ई जलबो नहि करै छै, तऽ अहाँके कोइ काटिके घरके खम्भा बनेतै जरना ओहो नहि होइ छै। मतलब ई साइंटिफिकली नहि कि एगो गॉड गिफ्ट स्पाइसिसके रूपमे एकरा लऽ सकै छी। सर, तऽ अपनेके जे ई प्रयोग भेलै बायोडीजलके, अपने कृषि मंत्रालय के थ्रू गेलिए तो गवर्नमेंट के में कते इंटरेस्ट देखलिए अखन तक? हाँ, बाबूराम भट्टराई जी अर्थ मंत्री भेल है, वो कन्विंस भेल तऽ एकरा वातावरण मंत्रालय से शुरू में किछु 3 या 5 करोड़ के बजट दऽ के एकरा उजागर केलक। 62 63 64 65 करीब 3-4 साल एहिमे कामो भेलै। लेकिन ई देश नेपाल छियै, कोनो भी रिसर्च डेवलपर या नया इनोवेटरके वैल्यू जीरो होइ छै। आ एहिसँ बेसी शायद हम नहि कह सकब, कारण हम अपने एहिमे काम केने छियै। अखनी हाल चाल एकर नामो कोइ सुनै लए नहि चाहै छै। सर, तऽ ई एतेक बढ़िआँ काजके लेल अपने सब हरेस खा गेलियै कि फेर एकरा लेल प्रयास कऽ कऽ आगू बढ़बै? नहि, हरेस खाइके कोनो सवाले नहि छै। सवाल इन्वायरमेंट से रिलेटेड छै। आब फेर एक दूटा चीज अहाँके जोड़ै छी। ई जे केमिकल फर्टिलाइजर अहाँ जे यूज करै छियै, पेस्टिसाइड जे यूज करै छियै, ई सबके मालूम छै, इवन किसानके मालूम छै, एक्सपर्टके, एग्रीकल्चर एक्सपर्टके मालूम छै जे हमर जमीन बिगड़ि रहल छै। तऽ एकरा फेनसँ ओरिजिन अथवा ओरिजिनल क्वालिटीमे लाबैके लागि अहाँ फेन कोन केमिकल डेवलप करबै? आब एहि मुद्दामे जे छै सो बघण्डी एकटा एहन चीज छै, जेना सपोज करू पहिने खेती होइ तऽ आड़ि पर कहै जे ओ दालि लगा दू, कनि दालि भऽ जायत। आइ अहाँ बघण्डी ओहिपर लगा दियौ। एक ई पतझड़ वनस्पति सेहो छै। हरेक वर्ष जब ठण्डी हेतै तऽ एकर पत्ता झड़ि जेतै। ठीक, ओ अहाँके झड़तै, ओकरा पेस्टिसाइडोके रूपमे अहाँ यूज कऽ सकै छियै या ओ फर्टिलाइज भऽ जेतै, ऑटोमेटिकली अहाँके पेस्टिसाइडिंग भऽ जेतै। दोसर, एकर बिया अहाँके कमर्शियलमे अहाँके डीजल निकलि गेल। तऽ एहन बहुतो एकर बेनिफिट छै। आब ताहिके बाद अगर अहाँ कहबै तऽ आब ई बुकमे हम सारा डिटेल्स लिखने छियै। साबुनवला यूज करै छै, आब किछु कीटनाशकके रूपमे सेहो यूज होइ छै। एहि प्लांटके जड़िसँ लऽ के आ पत्ता तक सब मेडिसिनल वैल्यू प्लांट छै। जी सर, हम दर्शक लोकनिसँ आग्रह करबै जे सरके लिखल किताब, सर नाम कहने छथि, अपने सब जरूर एक बेर एकरा अध्ययन करी और एहन प्रयासके आगाँ बढ़ाबी। हस सर, अपने समय देलहुँ, अपनेके बहुत बहुत धन्यवाद। अपनेके धन्यवाद, नमस्कार।